देखै छियै छौड़ा खा लेलकै यऽ आ कतऽ ने कतऽ निकलि गेलै लोकके धिया पुताके देखै छियै स्कूल गेलै आ ई चढ़वा अथी वाला एते कबला के छी ताहिसँ की पढ़त एकरा पढ़बे करतै हँ पढ़ाइके कोनो अथी होइ छै बाप रे बाप कहै छी आदमीके पढ़ाइ एते बड़ा सम्पत्ति होइ छै जे पढ़ाइ बिना इंसान अधूरा रहै छै आ ई सरदुआके खा लै छियै चल जाइ छी खेलऽ गुल्ली डण्टा आ ई अबै छी तऽ एकरा बतबै छी आ स्कूल नहीं गेलैए ने हँ एकरा चरसा फट चरसा आ तू आइ गे माय खाना दे ना अच्छा बाबू हमर कमा के अयले है कमा के दे ना खाना ना कमा के अयले है ना आ तू कमा के खाना अयले दे। है अरे एगो बात कह हाँ तू स्कूल किया नहीं जाइ छै स्कूल गेहूं चौड़ा के मारल के मुर्गा बना के मुर्गा एना बना देलकै एहने लाठी देलकै कि चौड़ा के डांट टूट गेल हम नहीं जेबै स्कूल ओ तऽ किया हमरा- मारल कैसे तऽ नहीं पूछ रहे अभी ओकरा से नहीं ओकरा दुक्का नहीं याद छलै हमरो नहीं दुक्का याद है तऽ याद पढ़ वाला बच्चा के याद किया नहीं रहतै आ याद रहतै तऽ मास्टरबा मारतै किया से कह नहीं हमरो बोला लगे जो स्कूल नहीं जाबे नहीं जाबे स्कूल स्कूल नहीं जाबे स्कूल नहीं जाबे स्कूल नहीं जाबे स्कूल नहीं जाबे तो तो बुझाई की छै बुझाई की छै बुझाई की छै रे रे स्कूल नहीं जाबे तू स्कूल नहीं जाबे नहीं जाबे हां नहीं जाबे मारै छियै हां काला मारै छियै पढ़ल लिखल नहीं जाइ छै हां पढ़बे करतै बूढ़ा जेतै तब पढ़तै हँ पढ़ पढ़े जेतै ने मारै पढ़ल पूरा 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 मारबै ने मारियौ पढ़ा नहीं चाहे भात भात ढाकी खा लइए हम नहीं जेबै चल जाइए गुल्ली डंडा नहीं खेले जेबै, नहीं जेबे नहीं जेबे तोरा करेजा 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 पर ठाड़ भऽ जो छोड़ दिया की छोड़ दिया अहाँ नहीं बुझै छियै काकी आँ? ई पढ़तै लिखतै नहि बच्चा तऽ आदमी है, नहीं जाए तऽ की करबै केना मारतै तऽ पढ़तै लिखतै नहि करतै की इमर इमर ना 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 घर में बंद करके मारबा घर में बस की तोरा हाथ पैर तोड़ देबा नहीं जा हम नहीं जेबै स्कूल पढ़ा लिखा नहीं जाती तऽ की करतै से ने कहिया ती ये माँ ये ऐसा ना स्कूल में ना एगो छोरा के कहलिए कि मुर्गा बना के अंडा दे अंडा दे आ हमरा मुर्गा बना के कहते अंडा दे तो हम कहाँ से अंडा देबै अरे तऽ पढ़बही तऽ किया करतौ तोरा किया करतौ तोरा जान दे हां पढ़बही तऽ किया करतौ तोरा तोरा करेजा तोड़ देबौ करेजा करेजा पर चढ़ जाओ पढ़बे नहीं तऽ मरिए जो बौआ हां करेजा करे करेजा तोड़ देबौ नहीं क्या हुआ, क्या हुआ, जब क्या हुआ? जब नहीं पढ़बे तऽ की करबै जी के जी के किया मारै छियै हां बच्चा मर एकरा तऽ जाएगा। खत्म कऽ देबै मर जाओ नहीं पढ़ते लिखते तऽ मर जाओ ये समझ हाँ? जाएगा, माने- बाल बच्चा हुआ था नीक हुआ नहीं तो चल जा टुनकी में सारा धुआ ने हाँ स्कूल नहीं जाइए भर भर की चार में खाइया चल जाइए गुल्ली डंडा खेला समझाइए समझेगा चिल्लाने से नहीं हाँ? होता ना मारने पीटने से नहीं होगा छोटा बच्चा है बैठ हुआ और चिल्लाई छोट बच्चा ना स्कूल जाला अंडा पारला कहैया कि दोनी हमरा अंडा पारला हमरा मास्टरवा कहैया कोन गो हम कोना मास्टरवा अंडा परवा लेत हमरा बच्चा से हां हमरा बच्चा से काकी बुझै छी कि तोरा दिक्कत होइ छौ माँ जाओ छोरा के मारै छियै तऽ कियाकि तोहे एकरा देख रेख अयले छही कहै छी जे तेल कुर लगेले छै तऽ दर्द होइ छौ लेकिन पढ़तै लिखतै नहि तऽ की करतै आँय? बिना पढ़ाई लिखाई के हमरा कोनो काज होइ छै अखनी आँय ई पढ़तै लिखतै नहि चोर चुहार भऽ जेतै तऽ हम की करबै अबला कबला कऽ के मनता दनता कऽ के भगवान से ला मंगलियै कि चोर चुहार बनि जो आँय रे सुन ना पढ़ै लिखै छै ने लोग तऽ बड़का कुर्सी भेटै छै आ ओहिपर साहेब जकाँ बैसल रहै छै लोग अबै छै तऽ ओकरा प्रणाम करै छै अभी तो साला छोटका कुर्सी नहीं मिले आने लोग को अभी तक प्रणाम कैलक अभी तक अखनी कला अखनी कला प्रणाम करतौ तोरा अभी कला प्रणाम करतौ रे सारा अभी तक तू जुतियावे जा कुछ दिन हाँ? बाद तोरा हम जुतियाबो हमरा जुतियाबे तो हमरा हमरा जुतियाबे हां यह ना कहलियो पढ़ल लिखल लेते तऽ ई सब ई भखा भसतही तू जो सुन ना बौआ रे पढ़ै लिखै छै ने लोग तऽ नीक लोगमे गिनती अबै छै ओकर बुझली नीक बुद्धि होतौ विवेक होतौ नीक घरके लड़की से तोहर शादी बियाह होतो, गाँव घरमे चलबा तऽ लोक कहतै फलनावा के बेटा छी, फलनावा के बेटा। बाप रे, कते दुख काट के, कते अबला कबला से मांगली बेटा छी, दुख काट के पढ़लकै लिखलकै, नून सतुआ खा के एकरा पोसलकै। आ से देखियौ कते बापके आ महतारीके नाम रोशन कलकै या पढ़ लिख के एते बड़का आदमी बनि गेलै। कते हमर काया जुड़ात से कहता। हम जाइ छियै स्कूल। जेबही ने बाबू रे? देखी। तो 5 गो रुपया दे ना। 5 गो की, तोरा 10टा रुपया, बुझले? हाँ। हाँ, अरे समझ में आलो कि नहीं? समझ में आयल। हम्म? पढ़ा लिखे के चाहिए आदमी के। ठीक है, जबी ना स्कूल? हाँ, सब दिन जबी ना, कहाँ नहीं ना पड़ता है। ठीक ठीक, जा। 10 रुपया दे ना। बाप रे बाप रे बाप, सारा दुआ पाइये से बात करै छै रे दैब रे। सारा दुआ से सदर खान पाइ, सदर सदर खान पाइ। हाँ। देवा तो दे, ना तो जो हम रे पाइ 5टा की 10टा रुपया तोरा देबौ, रोज देबौ, लेकिन सब दिन स्कूल जइया, हमरा कहऽ नहीं पड़े की। हाँ, जा, बैग अथी ड्रेस सब लियाबऽ तऽ जल्दी आ। मारै छियै करे जा, हमर दुखाइत रहैया। कैला मारै छियै बच्चाके? ओ मरि उहरि जाय तऽ फेर के ने पाइ खर्चा होइ। इहो बात मैया ठीके कहै छी अहाँ। कि की करियै, समय बेरा एहन छै कि पढ़ल लिखल के तऽ लोक बुद्धू बना दै छै, बेवकूफ बना दै छै। आँय, आ ई नहि पढ़तै लिखतै। देखियौ, मानै छी कि हमर घरवला चिमनी पर ईंटा पथै छै, लेकिन ओकर बेटा ईंटे पथतै? हम सोचै छी पढ़तै लिखतै सारा दुआ नीक हो जेतै। से कपारमे रह से ने कोइ। लेकिन अपन कर्म तऽ आदमीके करऽ पड़ै छै ने। खैर, कोइ बात नहि छै, आइसँ नहि मारबै। ठीके बौआ कहलखिन हँ कि समझेबै बुझेबै भौजी, तब ओ पढ़ल लिखल जायत। आ हम एते सात गधा के मार मारै छलियै बच्चाके। नहि, बच्चाके नहि मारबै। समझलियै मैया, तऽ समझि गेलैया। हँ, नहि मारबै। ठीक छै, ऐसे मारबै नहि ओकरा। 1 घंटा बैसा के समझेबे के, 2-4 दिन समझेबै, ओ अपने बुझि जेतै की। बुझा देबै। ठीक छै, आ फेरू आ चाय नहि पियब? हूँ? चाय नहि पियब? तऽ पियब नहि। अच्छा चल, दूरा पर बैसो, हम आबै छी लेके। हम जाइ छी का। ठीक रे, ले रे। आर खूब पढ़बै आ केना ओ मास्टरवा हमरा बनबे आ मुर्गा, ओकरे सार के मुर्गा बना देबा, उल्टा उल्टा के मारब। ककरा गाड़ी पर जाइ? नहीं के नहीं केकरो। ला बैग ला भाई। स्कूल में कोनो किछो देतौ बेटा, नहीं खैहा की? हाँ, उ खोल के पहिन ना, देखी नोही पर से पहिरै छै। ला देखै छौ, धोए में हमरा ना बुझाइत रहैया। आप मुर्गा बनेते तो सुख करके दे अंडा, उहे अंडा दो देबे, कभी हम अंडा दिए। रे, पढ़ै लिखै छै ने, ओकरा मुर्गा नहीं बनाबै छै। तो सर मांगी अंडा हमरा से। तो नहीं पढ़ै छै ने, तैं तोरा मुर्गा बना दै छौ आ तोरा से मांगै छौ अंडा। ई ना हे गलानी के बात भेलै, लाज के बात भेलै रे बाबू। हे, मुर्गा बनबै छै, देखै छै भर स्कूल के बच्चा सब ओकरा ठीकी अबैत होतै ये बच्चा के की। हाँ, सब पढ़ै छै तऽ मुर्गा नहीं बनै छै, जे नहीं पढ़ै छै तकरे बनबै छै ने। हाँ। तऽ तू पढ़बहु तऽ तोरा क्या, एने आ, एने आ। तू जे पढ़बहु तऽ तोरा क्या मुर्गा बनतौ? नहीं बने की? तो हमरा हाँ? हमरा कहै छलै ओहि दिन बना देंगे, तुमको अंडा देना पड़ेगा। हाँ, तऽ नहीं टास्क याद कऽ के नहीं ले जाइत होबी ने, तैं कहैत होतौ। हमको हमरा दुख के नहीं याद हो है के। सुन न, रात में लालटेन बार के हमहूँ साँझे भनसा कऽ लेबै आ तोरा बैसा के हम अपने पढ़ब। कोइ जरूरी छै कि स्कूल ट्यूशन जतै तहने बाल बच्चा पढ़तै? घरमे गार्जियनोके गाइड करऽ पड़ै छै की। आँय, देखऽ पड़ै छै हमर बच्चा की पढ़लक, नहि पढ़लक। हमरो गलती छै ने, हमहूँ पकी भेलै। हम आइसँ तोरा पढ़बौ साँझ खन। अगे माँ, आइ तू पचमा पास छी तऽ कए बेर मुर्गा बनली अभी? बाप रे बाप रे, सरद हुआ, हम तऽ पढ़ै छलियै, डिबिया बार बार के हम पढ़ै छलियै, तऽ हम मुर्गा बनब रे? अपने जकाँ बुझै छै हमरा तो। हम तऽ बॉल बार के पढ़ै छी, तब पर भी नहीं आ तऽ होइए। वएह ने बुझ, बॉल बार के, बॉल बार के पढ़ जेतै ने, भेजा में घुसै छै। आइ से हम आग बार के रे पढ़बै। बैस रहे ने, माथ पर चढ़ल जाइए सरद हुआ। आइ के बार के किदोनी पढ़ै छी। साँझ में तोरा स्कूल के चल जाइए। जानै छै, 50 रुपैआ के महीना लै छै उ ट्यूशन वाला। एने आ ने, समझैयौ। 50 रुपैआ के ट्यूशन वाला लै छौ आ ओकरा 3 महीना के पाइ रहै छै, बुझाइ जेना अङ्गना के माटि खखोर देलकै। तऽ ओकरा 150 रुपैआ देलियै परसू, बुझलियै? पाइ जाइ छै, पप्पा ओतऽसँ भेजै छौ पाइ। दुनू महतारी कहै छी जे महतारी बेटा खाइ छियै तऽ रहै छी, 2 पैसा बचतै नहि तऽ घर तर बनाबै छी, केना होतै बोल ने? हूँ? हम सोचै छी बेटा रे, पढ़ाइसँ बड़ा सम्पत्ति किछु नहि होइ छै की। पढ़ लिख लेबहु तऽ अखन जते पाइ लगै छै ने बेटा हमर, एके बेरमे कमा लेतै की। बड़का आदमी जे बनि जेबही तऽ, हँ। बड़का आदमी हम बनि जेबै, केनतो बनि जेबै, एते गो आदमी हो जेबै तऽ बड़के आदमी ने हो जेबै। रे ऊ तऽ बढ़बे करै छै लोग। तऽ ओही- ऊ तऽ उमर के हिसाब से बढ़बही। तऽ केना कहै छी बड़का आदमी केना बनबै? बड़का आदमी यानी कि बड़का साहेब लोग बनै छै, बड़का कुर्सी पर बैसल, बड़का ऑफिस में बैसल लोग। जे गाँव वाला जता ओहिमे काम कराबऽ तोरा से, तऽ लोग कहतै बाप रे, ललिया के बेटा के देखियौ, फलामा के बेटा के देखियौ, एकटा बेटा कते नाम नाम ऊँच करतै। नहि कहतै? तोरा खुशी नहि होतौ बेटा? आ जा, तखा पर रखल रहे 10 गो रुपैआ लऽ ले। हे, इमली खरीद के जे खैली तऽ मुँह फुला देबो। मन होता चना चटपटी के खा लिहा, आ नहि तऽ पाइ लोग गुलक में जमा करै छी। जो चाची, धो दै छी। बाप रे बा, ई गुल्ली डंटा खेलै छलैए, सरदुआ पहिर पहिर के गन्दा केने छी। देखै छी, मारली आब हमरा मन केना दुन होइए बच्चाके। अच्छा, पठा देली। हमरा बुझाइए आब सब दिन ओ अपने से जतै स्कूल।